लेट जाउ ने, लेट जाउ, सुति रहू ने, सुति रहू ने, सुति रहू ने। छोड़ू ने। सुतू ने। ई कथी करै छियै? धीरे धीरे चले आओ सासुर गलिया, दुल्हन धीरे धीरे चलियो सासुर गलिया, सासुर गलिया हे भैंसुर गलिया, दुल्हन सासुर से बोलाबै मधुर बोलिया, दुल्हन सासुर से बोलाबै मधुर बोलिया। ये भौजी। हाँ। अहाँ तऽ जेना हमर बाँहि पकड़ने छी जेना लगे अहाँ हमर घरे वाली छी। यौ, ई कोन बात भेलै यौ? अरे जब तक कुमार छली तब तक अहाँ के हम छेली, देवर छली, आब तऽ हमर घरवाली अपने बाँहि पकड़े वाली भऽ गेल हन। आँय, तऽ अहाँ केला भरि पाजा के हमर बाँहि के धेने छी? एक आइए भर तऽ बाँह अहाँके धरब, फेर तऽ हाँ। अहाँ हुनकरे भऽ जेबै यौ। ओहे ना, आइ के बाद आइयो हमर भर इहे तऽ बाँहि कम से कम धरतै, बाँह धरे हम दियौ। हिनकर बाँहि धरबै आ ई हमर बाँहि धरतै। ओ तऽ दुनिया के रीते है। तऽ एना जब ई हाँ। पकड़ने छी, हमर घरवाली के कहीं शक भऽ जेतै तब? किया शक होतै? कते अगर भौजाइये से फंसल है। अगर एना नहि समझ कर। अगर समझदार होय तऽ कनिया तऽ बुझ जेतै कि देवर भौजाई के प्यार। हाँ, शक नहीं करब, ई देवर भाभी के प्यार है। की बुरा नहीं मानब। किया कनिया बुरा नहि मान? बुझतै, कनिया बुझतै। चल घर चल। चल। एलै शोभा के लगनमा शोभे हो शोभे, एलै शोभा के लगनमा शोभे हो शोभे। चलू ने घर, चलू ने कल। देखिए आब तो अहाँ सब कतऽ जाइ छियै घर में? की है यौ, अभिये मन छटपटा गेल? मन नहि छटपटा गेल, आब अहाँ सब एतऽ तक पहुँचा देली, भऽ गेली, आब आगे के काम हम खुदे कऽ लेब। की अहाँ आगे के काम करे देब? पहिले हम करे देब तब न। अरे की करे जे पति पत्नी में जे आगे के काम करे सेहे न करबै। आगे तऽ घर नहि जेतै लोक। हाँ? तब घर तू सब कथी ला जेबही? नहि जेतै कोइ घर, ओकरा घर के विध नहि होतै। तू जो ना, तू हम भौजी से बात हाँ, करै छी। तऽ हम घर में ठीक अपना छै, जा दियौ ने हम जाइ हमरा। छियौ। हाँ। तू कर भौजी से बात। बुझली? की? ले। अरे भौजी, हाँ। एकटा बात अहाँ से हमरा पूछे के छै। हाँ, पूछू ना। सोहाग रात केना केना मनबै है, की की करे पड़े है? की की पड़े है? हाँ, अहाँ तऽ मनेने होबै ने भैया के साथे? हाँ, हम तऽ मनेली। तऽ कहू ने। मनेली तऽ एहन मनेली जे हम की कहू, हम तऽ पहिले से बुझै छली कि केना मनबै, लेकिन अहाँ बैठ अहाँके जाउ ने, पलंग पर बैठ जाउ ने। अहाँके भैया आयल बुझलियै, हाँ। दूध पी के आ चलि गेल ओने के सुते ला। तऽ अहाँके बुझलियै? सोहाग तऽ नहि मनल? नहि, लेकिन हम बता दै छी अहाँ केना के मनेबै। बताउ ने, कहबै तब ने। हाँ, हे सुनू ने, हम एक गिलास दूध लऽ के आयब। माय तऽ अहाँके नहि ने लायत, हमही ने लायब। हाँ, अहाँ हम लेब। हो जाइ छी तऽ हाँ, हाँ। एक गिलास दूध ला के देब, एगो प्लेटमे मिठाइ ला के देब, बुझलियै? अच्छा, मिठाइ दूध छोड़ू, अहाँ दूध दूध एखन- अहाँ पी लेब हाँ। आ मिठाइ ओकरा खिला देब। अच्छा। हाँ, आ तकर बाद आगेके तऽ अहाँ गपके बुझले हैत। नहि बुझलै भौजी, बता देना आगे के फेर की सब करबै, केना केना करबै, हमरा बताउ ने। हाँ, नहि से तऽ बता अंटरेंड दियौ। नाहित करबै तऽ की कहतै हमर कनिया जी, देखियौ कोनो लुइरे बुद्धि नहि है एकरा लड़का के। पहिले टीका हटा देब। अच्छा। हाँ, तब नथिया, नथिया तऽ पहनले है नहीं है? नहीं, नथिया नहीं हाँ, पहनले। हाँ, गला में के हार खोल के रख देबै। अच्छा। ताकि डिस्टर्ब नहीं करे। हाँ, हाँ। तकर बाद साड़ी हटेबै। केना के कहू, हमरा लाज होइए, जाउ हम नहीं कहब। बाप रे, कहू ने भौजी, कोनो दोसर आदमी छी, हम दियोर छी ना। हाँ, तऽ सुनियौ ने, तकर बाद साड़ी हटा देबै। अच्छा। बुझलियै? तकर बाद ब्लाउज खोलि देबै। अच्छा। बुझलियै? तकर आब हम नहि कहब यौ। ऐसा- ओहिके बाद की करबै बाजू ने? उठा के पटक देबै? हाँ, एक पटकबै तऽ हड्डी गुड्डी टूटि अच्छा। जेतै। अच्छा, पटकबै यानी आराम किया? से सुता देबै। हाँ। आ तकर बाद? तऽ हम केना कहू अहाँके यौ, अहाँ ऊपर तऽ से, ऊपर से चढ़ि जेबै? चढ़ि जेबै, पहिले दुलार अलार करबै। अच्छा। एन्ने पप्पी, एन्ने पप्पी, एन्ने पप्पी लेबै। ओ। हँ, कि कसाई जकाँ पहिले कूदि जेबै ओकरा देह पर। नहि नहि नहि, हम्म। ठीके कहै छी भौजी। तऽ ठीक है, जाइ छी हम। की हमरा ई सब टिप्स दऽ देली, हमरा तऽ मालूमे नहि छल, नहि तऽ कही तऽ हमर कनिया जे लड़का बुड़बक है। हँ, हे सुनू ने। की? अहाँ एने जाउ सोहाग रात मनाबे। हाँ। हम अपना घरोवला लग जाइ छी, अहाँके जाउ ने। भैया लग। अहाँके तऽ भैयाके सब फुर्सते नहि रहैए, जाउ। तऽ की आब तऽ बियाह भऽ गेलै, छुटकारा भऽ गेलै, निपटारा भऽ गेलै, बुझलियै? हाँ, हाँ, तऽ आब किया नहि? कोन काम देखै छियै? बियाह के दिन बियाह के घर में कते काम भऽ जाइ है, आँय? से तऽ तऽ होबे हमरो करे। ने देह थाकि गेल है। से तऽ होबे करे। तब ठीक है भौजी, जाउ तऽ। हाँ। जाइ छी आब हमहूँ की। हाँ, ठीक है। हे, जादे तंग आर नहि करबै कनिया के, जेहा कहत सेहा। ठीक ठीक। ठीक छै, जाउ। बाप, आइ अहाँ सोहाग रात मनाउ एम्हर आ हमहूँ जाइ छी अपन घरवला जोरे सोहाग रात मनाबै। बाप रे बाप, ई सुनू ना, ये शरमाइ किया छियै? अरे हम अहाँके घरवाला छी, अहाँ हमर घरवाली छी। एकरा हटाउ ने। भौजी कहलकै कि सबसे पहिले एकरा हटा दै लए। जेना जेना भौजी कहलखिन स्वागत मनबे, तेनाहिते तेनाहिते हम मनेबै। अहाँ खाली चुपचाप रहू। एकरा हटाउ, एकरा हटा दियौ। तकर बाद कहलकै छल कथी दिन, अहाँ एकरा हटैयौ, उठू। रुकू जाउ, कत्ता पर अथी पसिन छै। के छी? हम छी। अच्छा, आउ ना, आउ ना। देखियौ, लेकिन सही समय पर भौजी अहाँ चलि एली। हाँ। कथी है में? दूध? दूध है, पीलू ना। कनिया के मिठाई खिया दियौ। लिअ ना, खाउ ना। भऽ गेलै भौजी। लऽ जाओ। हाँ, आब नहि आब फेर दोबारा। ठीक छै। ठीक है, जाउ। जाउ जाउ जाउ। लगा लियौ अंदर से कुंडी। लगा दै छियै। आब दूध पिया देलकै हमर भौजी, देहमे ताकत भऽ गेलै आ बढ़िआँसँ एकदम स्वागत मनेबै। लेट जाउ ने, लेट जाउ, सुति रहू ने, सुति रहू ने, सुति रहू ने। छोड़ू ने। सुतू ने। ई कथी करै छियै अहाँ? कुछो नहि करै छी। जे पति पत्नी करै है सोहारत मनबे, जेना जेना हमर भौजी सिखेलकै तेना तेना हम करै छी। सुतू ने। नहि, एना नहि करै छै स्वागत। अहाँ सुतियौ ने, हम बतबै छी ने। हमर भौजी कहै छलै नातिया आनि कऽ खाली दै छै। अहाँ सुतू ने। मागे मागे। हाय, चुप रह। बाप रे बाप, सुनते गाँव घर के लोग सब, हमर माय सब सुनते, बहिन सब, तऽ की कहते जे चिचिया ई कते छोड़ा जबरदस्ती करे है। हाय, पति पत्नी के लिए स्वागत भेल, हल्ला नहि करे। मागे एना केना छुए छै? हाय, मुंह बंद, मुंह बंद करू ना। हे। ना। केहन आदमी, पागल मूर्ख आदमी है कर। सुन ना, अरे सुनते माय सब तऽ की कहते, दीदी सब? अहाँ चुपचाप रहू, जेना जेना हम करै छी तेना तेना खाली हमरा करे दिअ। टांग सीधा करू। ना। टांग सीधा करू ना। ना। सुन ना। मागे। सुनू। की भेल? मागे। की भेल यौ? की भेलै? केना कानै छै रौ? कथी भेलै कनिया के? की भेल कनिया अहाँके? देखी गे। की भेलै यौ, बाजू ना। कपड़ लत्ता सबटा। गे भौजी, अहाँ जे जेना जेना कहै छै तेनाहिते तेनाहिते हम करे लगले। बुझाइ लड़की बुड़बक है के नहि कुछो बुझै है के। जँ पकड़े लगलियै कि चिचियाए लगै है। कनि अहाँ सिखा दियौ ने एकरा। की भेल आँ? बुढ़बा केना कानै छी अहाँ? की भेल? ओ मेरे घर में ना रहो। किया, किया ने रहब? हमरा लगन जायब। हमरा लगमे जायब? हाँ। अरे कथी कऽ देली? केना ओ कोने कहै छै अहाँ लगमे जायब? ई हमर साड़ी आर खोल देलके, हमरा जतऽ ततऽ समझैयौ, छुए समझैयौ, छलै समझैयौ। हमरा। पुनः बुढ़बा। माय जी, अहाँ जाउ, हम समझा दै छियै कनिया। मैं तू जो ना घर। अहाँ जाउ ने, हम आ समझा ठीक छै, हम दै जाइ छी, कनि बढ़िआँ से समझा दियौ। हाँ। धिया पुता है ना, नहि हाँ। बुझैए, बुझलियै? ना। आ समझा, सुनू ने, ई अहाँके दियादनी लगती, बुझलियै? समझा दै छै तऽ गे मैं तू जो ना यहाँ से। मेरे घर में ना रहो, हम आए यार संगे रहो। अरे रुकू हमरे ना, संगे अहाँ रुकू रहब, ना। अहाँ हमरे लगमे, ओ तऽ चलि जेतै बाहर, अहाँ हमरे लगमे रहब। नहि, सुनू ना। कतऽ जाइ छी? सुनू बैठू ना ना। माय, अहाँ जाउ। अच्छा सुनू ने, हम जाइ छी, कनि अहाँ कनियाके बढ़िआँ से समझा दियौ। समझा दै छियै। तू एना करही। अरे हम मैं कथी कर, तू जो ना। भाईजी, भौजी से अहाँ बात जाउ ना। करै छियै। हँ तऽ हम जाइ छी। अहाँ बुझबे नहि सुनू करबै ने, माय जी। अहाँ हमरे लगमे रहब, ई कमाइ लए बाहर चलि जेतै, बुझलियै? तऽ हमरे लगमे रहबै ने। हाँ। से कहू। आ रहू बढ़िआँ सँ। निकल ना तू। भौजी, अब अहाँ एकरा समझाइयो ए, बुझाइयो। सुनू ने, सुनू, बैठू ने ऊपर पहिले चढ़ू, आराम से चढ़ू। आ, थाकि गेल होबै, पैर ऊपर करू ने। हाँ, हे देखियौ, आ गेट सटाउ। देखियौ अहाँ एना किया करै छियै? हमर बाबूजी कहलकै आबैत घुरती से अहाँके दुल्हा सोहाग रात में जायत ने तऽ अहाँके अहाँके मुँह देखाइ देत, अहाँ मांगबै अहाँके जे चीज। की भऽ गेल? अहाँके जे चीज कमी हैत ने अहाँ दुल्हा से मांगि लेब, बगैर बगैर गहना देने ने चाहे पैसा देने मुँह न देख देब। आ ई से ना देलकै, से नहि पुछलकै हमरा, हमर पूरा नुआ खोलि कऽ कुछो कुछो सुनू ने। करै छलै हमरा साथी। सुनू ने। बाप रे बाप, उ लोक सब ओहे सुनते तऽ की कहते? सुनू ने, लोक सब सुनते तऽ बुराइ करत, बुझलियै? सुनू ने, ओ तऽ गहने तऽ दै छलक हन। नहि, तऽ? हमर चुनरी हटा देलकै, हमर माँ देखियौ, हटा सुनू देलकै, ने। हमर पीठ खोलि सबसे देलकै। गहना उहे ने भेलै, शरीर से चुनरी बढ़ि के कोन गहना हटेलकै। भेलै? सुनू ने, कथी कथी हटेलक रहे? सबसे हमर देह पर से कपड़ा आर हटा देलकै रहे। ई कपड़ा हटा के बनारसी साड़ी दोसर पेन्हाइत रहे, अहाँ बुझबे नहि करै छियै। ना, उ ई साड़ी हटा न लेने के रहे, उ साड़ी न लेने रहे, हमरा एना एना कुछ छुए चले सौंसे। मुदा देखियौ, ओ नहि रखले। ए भौजी, शॉर्टकट में एकरा समझाओ ना, जल्दी समझा के जल्दी तक सुनू, नहीं तो हमर आब माथा- जेना जेना- आइ हमर मूड ऑफ भेल है, आइ हमर खुशी नहि के नहि दिन छल, नहि हमर मूड ऑफ अहाँ भेल। नहि गुस्सा करू। सुनू ने, अभी हम आब जाइ छी। आब एको बेर अहाँ चिल्लेबै ने तऽ हम नहि आयब, केओ नहि आयत आब, बुझलियै? हमरा तऽ हे, कहियो- जे समझा जे दियौ ने। कहत, जेना जेना कहत, बुझलियै? हमर देवर देखू, आइ के दिन हमरा देवर के दिल नहि तोड़ू, कहि दै छी हम। ओनाहिते थकल हारल है, बियाह शादी के घर छलै, एने कलके ओने कलके खट खटनी है बेसी। आराम करऽ दियौ इनका, बुझलियै? आ जेना जेना ओ कहथिन तेना तेना अहाँ तऽ करब। अहाँ कहै छी ओकर दिल न तोड़े ले, तऽ हम आबे केलियै ने अभी हम अपना गाँव से, ओकर दिल हम ललियै ने कहाँ जे हम तऽ हम न तोड़लियै ओकर दिल। ओ तऽ जखनी अहाँके सिन्दूर पड़ि गेल ने तखनी अहाँके दिल भऽ गेलै ओकर आ ओकर दिल भऽ गेल अहाँके, बुझलियै? आब हम शॉर्टकटमे समझाबै छी अहाँके, अहाँ ओते नहि घीच तीर करू। हमरो नींद लगल, औंघी लगल है हमरा। हमरो भैया देखै छियै कि क्यार पाटै है ओन्ने। अहाँ लेटू, अहाँके जेना जेना ओ कहत तेना तेना अहाँ करबै, बुझलियै? आ मुँहसँ आवाज एक दा नहि निकालबै, बुझलियै? आ देखियौ, गानाके ढेरी लगा देत, मुँह देखाइए ने चाही अहाँके। देखियौ कते कहियो ना, बड़का केतबो उपहार दर्द देत। उर्द करते तऽ आवाज नहीं मुंह से निकाल, बर्दाश्त हाँ। करे के कोशिश कर। सुनलियै? केतनियो दर्द करत अहाँ बर्दाश्त ना करू। हमरा छेदल छै कान में, पहिले से पहिने छै, नाको में नहि दर्द करै छै। अच्छा, छेद देत ने अहाँके। जाओ भौजी, हम जाओ। जाइ छी। हम बाहर से किली लगा हाँ, हम देबै। लगा दै छी किल्ली, आ अभी से एको बेर मुँह से आवाज निकालब। ठीक है, सुत। बौआ। हाँ ठीक है, बाय। इधर आओ ना। हाँ, आजा।